एतेक परेशान भऽ जाइ छी लाइ हाथ पैर सबटा हमर टूटि जायत। केओ नहि अहोरिया नहि बहोरिया, केओ कतहु नहि। ई बुढ़बोके जे किछु कहै छियै, बुढ़बो झों झों कऽ हमरे पर उठैए। नहि घरवला यऽ समझनाहर, नहि केओ। है, की भऽ गेल अहाँके? हँ? की हो गई है? हाँ? भैया, किया उल्टी होइया? हाँ? भौजी, बहुत उल्टी होइया। किया उल्टी होइया? मन घुमैया। मन घुमैया किया? चक्कर आबैया। कतऽ गेल रहियै या? भूत कोन गाछी ताछी गेल रहियै? भूत तूत तऽ नहि लागि गेल? नहि। दुपहरिया के टाइम छौ ने, कतऽ गेल रहियै अहाँ? भौजी, एगो बात कहूँ? की? हमरा पेटमे ने बच्चा छै। हाँ? बुझलियै? पेटमे बच्चा यऽ? बाप रे बाप, ककर वाला यऽ ये? हाँ? भौजी, फेसबुक पर प्यार भऽ गेल लड़का से, बुझलियै? बाप रे ओकरे संगे बाप मिललियै। रे बाप, नाक कान कटा कऽ अहाँ छोड़ि देलहुँ ये। अहाँ से ई आशा नहि छल हमरा। ओ लड़का भागि गेलै। हमरा फेसबुक पर ब्लॉको कऽ देलकै, नंबरो ब्लॉक कऽ देलकै। एगो बात पता नहि कहू। कतऽ भागि गेलै हमरा बच्चा के। एगो बात अहाँ कहू, अहाँके बच्चा आबि कऽ कऽ देलक, हँ, आ भागि गेलै, अहाँके फेसबुक पर प्यार भेल, ताहि दुआरे भरि दिन अहाँ फोन लऽ कऽ टिप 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 करै छलहुँ। हमरा बजेने छलै होटलमे मिलै लए, हम गेल छलियै, आब फोने बंद कऽ देलकै। तऽ अहाँ ने घरमे कहलियै, ने किछु कहलियै, अहाँ चलि गेलियै होटलमे मिलै लेल आ ओतऽ जाकऽ पेटमे बच्चा लऽ कऽ इनाम लऽ कऽ चलि भौजी, गेलियै। सुनू ने, बाबूके कहि के बच्चा गिरवा दियौ। अहाँ की चाहै छी? हमरा नहि तऽ मरबाबऽ हमर चाहै जिंदगी छी? खराब भऽ जायत। अहाँ हमरा मरबाबऽ चाहै छी? हँ, अहाँके इएह दुआरे हम एतेक अथी कऽ कऽ करै छलहुँ। हँ, हम एतेक छलै, हमर ननैद बड़ नीक, बड़ नीक। हँ, आ एतऽ हम ई बात जे कहबै, सबके बड़ा करि कऽ राखि देत अहाँ सब। हँ। आ ननद भौजाई के से बिहानी भऽ रहल छै। कनिया, खा लेला? खाय लेल की देबै? देख। खाय लेल खा ले, नहि। निकाल, अपने निकाल। की भेलै? तबियत खराब छै। की बुखार? उठू ने ये। की पता भेलै? नहि की भेलै, केना कहिया बुढ़बा। हँ, तऽ अहाँ खाली बतियै, एको बेर हमरा समाधान पर की चौके पर की भेलै? बाज ने। उल्टी होइया हमरा। उल्टी? चक्कर आबैया। उल्टी होइ छै, मोन खराब छै। हँ। हमरा तऽ बाजत लाज होइए, नाक कान कटा देलखन लोक। चक्कर तक्कर आबि गेल पर खा ले। आइ उल्टी केनाइ बंद करू, ठीक छै ने? हिनको चक्कर आबै छै, ठीक छै ने? अब गर्मी है, जब हमरा आबि हम सके। केना कहियनि, मतलब कहैत लाज होइए। हँ, की भेलै? पेटमे बच्चा छै। सोच समझ के बजै छी। सोचि समझि कऽ बाजै छी। बार बार के बच्चा केना होतै? भरि दिन जे फोन लऽ कऽ टिप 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 करै छलनि, हँ, आ मना दै की कहले जाइ छै? छलियै। ककरो से चक्कर तक्कर चले हमर बेटियो नहि। ककरो से नहि, ओकरा चिन्हबो नहि करै छै। फेसबुक पर मे कोनो छौड़ा से भेलै बातचीत, होटल गेल छलनि मिलै लेल, बगल वाला होटल। हँ, आ हँ, तखन ठीक ओतऽ कहै। सऽ एलनि। हँ भौजी, ठीक कहै छी। नाक कान बाप कटा रे, देलखन आब। कते होल कुकरम केना आब नाक गे। कान कटा देलखन। कुकरम। हमरा समझ मे मुँह फल्ला पर मसाला पीस देलकै। हमरा एतेक खोलल यऽ। हँ, आ तखन सार हमरा मोबाइल बनबे वाला के मन करा गाड़ी दे। की तखन की हमरा ले कहै, ले। अच्छा, अपना बेटीके नहि गाड़ी? हँ, गाड़ी के मोबाइल मन तऽ गर्दन मोबाइल दे किए नहि मारि चलबै मारि दिए। छै? सब चलबै छै। हँ? कनको शरम भेलो? आ तखन हमरा कहै छै, बाबूके नहि बतेबै, भैयाके नहि तब बतेबै। हम कनको के जा चाय जात है, मोबाइल चलबै छी आ भौजी से नहि। आब कहत बेटा एतऽ तऽ मरि जेतै। हँ। छोरा तऽ मारि केना मारि की देतै। करबै? हमरा तऽ कनि मयुआ हमरो अथी करत। जर जवानी कहत, तू ही हाथ अथी करै उठबैत केना छलही। बुलबै? ओ कहै छलै हे, एतेक फोन नहि दीहिन चलबै लेल, नहि दीहिन, आ तखन हम दै हम छलियै। नहि बुझलियै, छोड़ा कोन हमरा को से सोच- एना आ करत। छौड़ा भक संगे एना करत। एक बात कहू, अहाँ छौड़ा से अहाँ चिन्हलियै? ते हम हँ? मोबाइल देखे नहि चलो चाहै छोड़ा छी। के केओ मोबाइल कहलक नहि देखै चिन्हलियै कखनो होटल में मिलै ले? हँ, लाज लिहाज यऽ कहियो कि अब नहि? बताउ तऽ। हँ? कोन कोन अहाँ जमाना चलि आबि गेलै, गेलियै होटल में मिले। लेल, हँ, ओते लाज लिहाज नहि छौ? हँ, कोनो अनजान मरि छोड़ा नहि गेला, ओनी मरि जैता, ओनी कतौ बतेलक, खपि जैता, गेलियै। डूबि जैता। हँ? आइ घर की आइला, घर के लाइला। लाज लिहाज नहि गेलियै? ओते बाप दादाके बारेमे नहि सोचलियै जखन अहाँ गेलियै होटल बिना मिलै बेटिए के हम लेल? ठीक छै, बेटी जलमा के गलती के। जब कहै छलहुँ अहाँके, ये तऽ फोन नहि चलाबू, नहि चलाबू, तखन नहि बहुत सब हम चढ़ेला बस बढ़ेला गेम हमर। खेलै छी, एना करै छी, ओना तोरा करै छी। जते आजादी देलियो, छूट देलियो, तते तू माथा पर चढ़ि आ गेला। मनसा हमरा मारत, बुझलखिन न? मनसा मारत हमरा की लोग, हमरो मारत। गाली दे। हम ओ हमरो कहै गाली दे। छलियै, ओ मनसा चल बाजै समझाबै छलै। तऽ हम कहै छियै चलबे दिही ने, की हे? आँय देखत होतै। आँय आ बताउ। तखन हमरा कही ककरो नहि कहबै तऽ हमरा अहाँ मारऽ चाहै छी, ठीक छै ने? हमरा से बहुत बड़ा ई गलती कोनो भेल। गलती बहुत बड़ा नहि गलती भेल। भेल। ई गलती माफ बुझलही? करै वला नहि यऽ अहाँके, बुझलहुँ? जे माफ कर देती गलती के। समझ में नहीं आवे है की करू की करू। आबऽ देथुन बेटाके, ठीक छै ने? ओ मनसा तऽ बुझले छै, घरमे ड्रामा हेतै, आइ हेतै घरमे ड्रामा। नहि, भैया के नहि कहबै। भैया के नहि हमरा कहबै, से केना? भैया करा दिए। ये हम तो कल मार के चटाई में लपेट के फेंक ककरा से देतियै। बियाह करा दे, ककरा से बियाह करा दे? नहि चिन्है छै, नहि जानै छै, ककरा से बियाह के करा छोड़ा के दे? हाँ? इधर। के? नहि। के छोड़ा? नहि चिन्है छै। हम दुइए बेर मिलने छलियै। हाँ, दुइये बेर में सब कांड कऽ देलकै नहीं शरम दुइये नहीं। बेर बच्चा लोग चलि एलै। होटल में जा जा करके ककरो से बियाह लोग करा कन दे, प्यार के मोहब्बत अहाँके करे है तो करत? बात भी है घर के आदमी प्यार मोहब्बत, प्यार अगर मोहब्बत जका छल होई प्यारे के प्यार मोहब्बत, मोहब्बत हाँ। हद से पार आ कर नहि दी। अगर छलै प्यार मोहब्बत या छलै जे हमरा बियाह कऽ दिअ तऽ कहितियै अहाँ। हँ, जेना एतेक बड़का बात लऽ के एलहुँ, हाँ, ओ ओछि बात लखन हमर बाजू बेटी छलै। ओते जवान नहीं भेल हन, हाँ? अभी शादी छोड़ा बियाह नहीं ने करब। छलै घर में नहीं किसी को बताना। हँ, ओ कहलक नहीं हाँ। किसी को बताना तऽ ठीक छै। आ एतऽ जे भायके बापके भाउजके बारेमे नहि सोचलियै जे हमरा भाय बाप भाउज के नाम घर में किसी को नहीं बताना आ पेट में कर देंगे हाँ? खजाना। देखै छथिन हम अकेले काम करैत रहै छी, हम ताहि दुआरे नहि चाहै छी हम काम करै लेल, नहि अथी करै लेल। मरि नहीं जाओ झो सौरभ, हमरा आरके नहीं कहता है, तू डूब जैता, घर में फसली लगा के मर जाता तो बड़ खुश रही बुझलिही। भागि जैतहुँ हमरेसँ, हमरेसँ कतहु धसि जैतहुँ। कहे तऽ पोखरि शरम इनार। नहीं हो कि हमरा आरके जमाना में कहाँ कोई प्यार कनी काल मोहब्बत कहि करै छलै? लेतियै, संतोष कऽ लेतियै। बाप माय जकरा से बियाह करा लेलकै एक महीना 2 महीना तक बचबो नहीं केलियै ओकरा से। आ, समझमे नहि तू आर आयल हमरा। की कहियो, एखन जमाना के गलती, जमाना के गलती है, समझ में नहीं आता। आ यै की करबै आब? की करबै, कथी कहैके मतलब चाहै छियै? कहै मतलब हम ई चाहै छियै जे ई जे एलै हँ लऽ कऽ साजि कऽ, तऽ आब की करथिन आ बेटाके की कहथिन? की कह की कहबै? भैया के नहि कहियो, हमरा सब भैया के भैया के नहि, बाप रे, हमरा मारत हमरा बहुत भैया के नहि मारत। कहबै। अहीं जकाँ हमहूँ छियै ने, भैया के नहि कहबै। कोनो गाँवो घरके नहि कि जा करके कनि बेजतिए होइत, कनि रिश्ता फाइनल करतियै, पुछतियै की करतियै? इज्जत प्रतिष्ठा वाला बात छै आ कहे चिन्हबे नहि करै छी, बताउ। बेगर आइ है एहिठाम पट्टी बान्हल छल अहाँके की? बाबू के से लऽ कऽ आबऽ लेल आ देखऽ ई अहाँ एतऽ जे छियै से खेत पर कथी कहने छलहुँ लऽ कऽ आबऽ लेल? आँय? जौन जे रखने छै जे तांडव करैत रहै की छी। जाइ छी खेत जोताय आँय? तांडव हे कथी कर छै? जोरे घरमे। रे बौआ। ला जल्दी सब। कथी लेबही? अरे जौन तऽ सब रखने छियै से। ए, खाना पीना तऽ बुझिए हराम भऽ गेलौ, भूख लागै छै, भूख पार भऽ गेल। कथी भऽ गेल तऽ डॉक्टर के पास में जाना, फालतू वाला बात बाजै ए, छै। की इज्जत प्रतिष्ठा बर्बाद कऽ देलको छोरिया, इज्जत प्रतिष्ठा बर्बाद कऽ देलको। कथी बाजै छी सठिया देख। पूछ बहुत से पूछ, हमरा तऽ केना तुम बोलैत होइयो, कहियो कनि अहें अहें कनि कहियो कथी के तू सठिया गेल हा जवान बेटी पर हाथ उठाबै छ? सठिया गेलियै। आ की करतै? पूजा करतै? हँ? जिन्दे पूजा करतै से कहू ने। पूजा नहि करतै तऽ कथी जे कथी कऽ देलकै जे हँ, चोरी कऽ कऽ देलकै? देलकै हँ, बड़का कलंक लगा देलक हँ जे नहि आब निकलै टांग हमरा। भाग। ठीक छै ने? सनकि गेलियै। आयल बहिन इज्जत प्रतिष्ठा हमर नाम रोशन कऽ कऽ बुझलहुँ? चल हट तऽ सब ठीक है। कथी छै, कथी के तांडव, कथी कथी भेलै पूछ। हँ? पूछू अपन ओकरेसँ। पता नहि होइयो आब कला डर होइयो करब फेसबुक पर करबै। कोनो छोरा से प्यार केलकै बुझलहुँ, आ होटल में जाके मिल लेतै एकर बच्चा में से आयल। और खच्चर खच्चर छौ हाँ के देख आगे। अरे की छौ गे? हाँ के छै, के छै छोड़ा? हल्ला नहि कर रे। सुनतै लोक खिस्सा हैं? करत। बुझली बुझली बुझ बताइयो। एकटा बात बताउ। हँ। कहि की छौ, के छै, के छै छाड़ा, के छै? हम नहि चिन्है। हम के जानी के छौड़ा चिन्हबो नहि एकर करै पूरा दिया रह के के चिन्हबो नहि करै। तऽ तहन एकरा पूजा करै छह आते देरसँ? हैं? पूजा न की कहियो, हम जते भेल हन बहुत बात के लिए छोड़। खड़ा हो, खड़ भेलै? गाड़ि देबही जमीन में। के छै जे आराम से पूछै छी, के छै, कतऽ के छै? हम नहि चिन्है छी। नहि चिन्है छी तऽ फेर पेट में बच्चा केना भेल? फेसबुक पर औसाना बजेलकै, लोकेशन देलकै, कहै छै एतऽ आ। अरे होटल में 20 बेर कहै होटल में जा छलियै एकरा सबके मोबाइल नहि दे, बिगड़ै छै। हमरा की पता कि एते हमर घर नहि बड़का कांड करतै। घर नहि पता, किछु नहि, किछो तऽ पता चेहरा हेतौ। तऽ पता हैं? यऽ? नहि, नाम, फोटो गाम। डिलीट कऽ देलकै अपन। आइ तऽ आँखि पर हमरा पट्टी बान्हने ब्लॉक रहियै। कऽ देलकै। गए ई जे कऽ के जे मटकुरी फोड़ि कऽ, ओहिसँ पहिले तऽ किछु कहने हेतौ, हम एहि गाँवके छी, ओहि गाँवके छी। नहि के जब देखै छहक, अपने देखै पढ़ा लिखा छहक के एकरा हैं? केहन कऽ देलकै। गे तू बेसिया छी गे हैं कि तोरा पैसा दऽ कऽ जे करतौ अथी काम हैं? बता की कही, की कही? कुछो नहि कही, गर्दन खत्म में कऽ दे, खत्म में कऽ दे। नहि एकर नाम छै पता, नहि एकर गाम छै पता, हैं? तहन कथी कहबी एकरा? किछो नहि करतै। किछु नहि। की चाहै छै? हम तऽ चाहै छी मारि दे। हँ, तऽ बुझाइ एकटा बेटी हमर मरि गेल। मरि गेल। गई, की करबही आब एकरा? चल भर जो ना, तांडव कर छै घरमे। ऐ, की करबही, की करबही एकरा लऽ कऽ? सफैया करा दियौ। नहि बौआ। हैं? मतलब इज्जत तू प्रतिष्ठा तू मटकूरी दियौ। लऽ कऽ आबै, हम मटकूरी के जे छै फोड़ि दियै? हैं, तोरा नहि सफैया कऽ दियौ? सफैया देखबी केहन होइए सफैया? गई। देखी सफैया। मर्द मर्द।